बाप, रातिमे तते ने भोज खा लेलियै, भोज खाइमे तऽ बढ़िआँ लगलै, एखन तते ने झाड़ा लागल यऽ से नहि कहै। बाप रे बाप, सौंसे देख रहल छै रोड पर, रोड पे। बाप रे बाप, तऽ हम बाबू वाला साइकिल सीख गेलियै, सीख गेलियै, सीख गेलियै साइकिल आहे। आब तऽ हम पढ़ऽ जेबै खाली साइकिल से। आहा हा, गनिया गई, देखो तो, देखो तो, देखो तो, आहा हा हा हा। आब तऽ खाली साइकिल से हम पढ़ऽ जेबै, सबके साथे नीक लगतै हमरा। चलाबल आबि गेलै। हाँ हाँ, सब दिन से हमरा आ, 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 देखा। गनिया गई। अनरी भऽ गेली गे, देख के नहि चलायल होइ छौ, रतौनी भऽ गेलौ। काका, ओ गलती से। बाप रे बाप, गलती रहे ओ सब। बाप, साइकिल दऽ देलक तऽ इएह दुआरे, ठोकै दुआरे ककरो। नहि हो काका, एहन सीखै छी तऽ फील्ड में जाके सीख। काका, एहन कोनो बात नहि छै। कोनो ने बात। गलती से- बेचबा खौकी, बेचबा दाही सब। हाँ, केहन बात? देखे में के सीट बूट। हम जाय- अबे कथी करै छै? हम जाय बुझ के मारलियै से। तो चिन्है छियौ, ढोरबा के बेटी छी तू। तऽ की करबह तऽ? जा के बेटे कहबौ तोरा बा। कथी कहबह? बाप के। कथी कहबह? कथी कहबही? हमरा मारि देबी से निकल तोरा। हम मारे के गाड़ में बैठ बैठ कते अथी लागल अपना छै साइड बेटी। को केना होय चल रास्ता फेर? हम साइकिल छलै बाबा बगल। साइड भऽ के केना साइकिल चलै भऽ के नहि छलियै। बड़ तुम तुम करे हा। तुम तुम नहि कहबै, तोरा बाप के लगाल छौ रोड गे। तऽ तोरो बाप के लगाल नहि छौ, बुझला ने? तऽ किया नहि चले ना, देख के चलबै छै तू? आ तू किया नहि देख के चलै छौ साइड भऽ के? हम अपना साइड में चलै छलहुँ। हम उ साइडे में चलै छलहुँ। साइड में चलै छलहुँ, हमरा के चापि के बायला भगल है। उ गलती से लमसी खुश नहि, ताहि दुआरे कनी की गलती से? भऽ गेलै। हँ आँय? नहि देबै के डाँड़ में लबै के चोट लागि गेल हन। जाके एक्सरे नहि करवा तऽ लिअ। हमरा के झाड़ा तते ने लागल छलै से नहि के आ से हाथ कऽ देलक हन। तू ज्यादा नौटंकी नहि कर, हट, हमरा जाय दऽ। जा दऽ, जा के कहै छी तोरा बाप के तो छोड़बौ नहि। कथी कहबौ? तोरा बाप के छाड़बौ से देख ले तू। कोई तो छोरा जाय बात के हमरा हमरा बाप अथी के करी से। ठीक नहि होतो। हाँ हाँ हाँ। नहीं ठीक है तो। हाँ हाँ हाँ। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन। खाली साइकिल लऽ लेलक, अमहर अमहर अथी केलक हन, झाड़ो लागल छलै सो होबै के हमरा अथी भऽ गेल। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ छौड़ी के छन्ने बदल दे ताखे पर करैत रहल, अमहर से अमहर अथी करैत रहल। देखे में सुंदर अथी लागै हम बड़ हीरोइन हम भऽ गेली। या या कनिया, या लिया घीरा लिया। आ घीरा के पका कऽ आ बढ़िया जकाँ चोखा कनि बनाउ, चहटगर कऽ कऽ, एहिमे का लहसुन, कच्चा मिरचाइ ई सब दऽ कऽ आ बढ़िया जकाँ बनाउ। हाँ हाँ, हमरा गर्मी से अपने हालत खराब होइ छै, हिनकरा खाली चटकार खाय के मन करै छै। आ सोयाबीन उसैन देलियै, ओकरे सब्जी बना दै छै, भात आ खैथिन। हाँ हाँ। चटनी उटनी। अहाँके जे जे मन करे से अपना मन से बना बना खाओ, लेकिन बुढ़वा कहलक कहीं चोखा बना दे घिउरा के तऽ अहाँके देह दुखाइया नहि? देह दुखाइया अहाँके? बेटी के भेज देलखुन साइकिल सीखेला, हम खाना बनैयै, गर्मी कते से हिनका नहि बुझाइ। हम भेजलियै हुनका साइकिल सीखेला? हम भेजलियै? हाँ। नहि तऽ आँय? कहैया जे बाबू हमरा कहलक साइकिल सीखेला। कहाँ दुनू बाबू कही कहै साइकिल सीखे? एते गर्मी वो अपने मन से साइकिल लऽ कऽ चलि जाइ जहाँ तहाँ। एते गर्मी से हमर हालत खराब हो या चूल्ही तर बैठल बैठल, आ हिनका कुछो बुझेबे नहि करे, खाली चटनी बना दिया त ई चीज बना दिया, तरुआ छान दे, पापड़ छान दे। हिनका रोज चटकारे खाय के मन करे। आइए हमर खेल पियल जी है चटकारी पर, तऽ हमरा यहाँ बना के नहि देब? नहि देब बना बना कऽ? के देबनि बेटी के, कथुन गा बनाथुन। बुझियौ, अहाँ घरके आदमी नहि छियै, नहि छियै अहाँ घरके घर आदमी। के आदमी छै तऽ हम बना रहल छी सब्जी भात, जे खतै से खतै, जे नहि खतै से नहि खतै। हमरा से नहि होतै, मरि जाए गर्मी के दिन में, हमरा अपने चक्कर आबे लगैया से खाना। तऽ ठीक है, अहाँके जे जे मन करे से बना बना खाउ, आ बुढ़बा जे मांगत तऽ अहाँके वहाँ देह दुखाइ है, देह दुखाइ अहाँके। बुझियौ, आँय किया नहि करल कल के देह है जे एगो खाना बनेतै चाहे चटनी बनेतै तकर देह दुखाए लगतै का। ई छौरी कतऽ गेल? ई छौरिया के जे है मारि जगौना से मुँह करके फुला देबै। आँय उ जे रही, बाप रे बाप। बाबू। गे। हम साइकिल सीख गेली बाबू, हो, हम साइकिल सीख गेलियै। साइकिल तू सिखली हन? आँय जब हमरे तू धक्का मारि देला तऽ साइकिल तू सिखली गे? आँय नहि जान कते आदमी के तू धक्का तू मारि देत होबी। ना ना, और हम केकरो मारलियै या? हम सीख गेलियै ना, ओ तऽ तलमला गेलियै कनिके। तोरा अखनी साइकिल पूरा नहीं सिखली हन। अहाँ। आँय हम सीख लेलियै। हाँ, तें दुआरे धक्का हमरा मारि देली ना। हम चला के देखा दिया? रुको रुको। देख। एक बेर आरो एक बेर। हमरा सीख गेलियै, हमरा चलबै आबै छै आब। गे नहीं ना चला गे। आबै छै चलबै, तोरा देखा दै छी अखन तऽ हम। गे तोरा बूते नहीं होत अब गे। भऽ जाइ छै। बुझाक बुझाक। बुझा जा, भऽ जाइ। हे, हे। कहाँ साइकिल के गेल खराब बाबू? करे। खून कऽ दिया, खून कऽ दिया अहाँ। अरे बाप रे, ई कोन साइकिल सीखे के आता? बड़ा जर बचल हाथ ते कोनो तोरे में लागल है ई सब ते कोनो तोरे में भला में लागल तो है अहाँके मन नहीं लगैया बुझली मगर हमरा डाँड़ पीठी तोड़ि देली अहाँ बाप रे बाप रे आँय? बाप। ई कोन आइ के साइकिल बाप सीखै के रे। अथी भेलै चलाबा गोर हाथ तोड़ि देबै अहाँ आदमी के नहीं पता नहीं किया तलमा लागल या त बाहर रे बारिश से चललियै या हाँ हाँ त आइ दिन के बाद सब साइकिल नहीं चलावे के हो हाँ हम सीख गेली बाबू हम सीख गेली है हाँ बाबू दाना साइकिल नहीं आइ दिन के बाद कहै सब छी साइकिल बाबूजी के बाबूजी के शादी बियाह कऽ देथिन अपना घरे चलि जेतै अखनी डबल बाबूजी बाते नहीं माने डबल एक्सीडेंट तू घरे में कऽ देलही आँय नहीं जाए रास्ता में करो कऽ देबही त हमरा ऊपर से लोग देख नहीं करबे केकरो एक्सीडेंट बाबू साइकिल छोड़ के जाना बाबू आइ के बाद साइकिल अहाँ साइकिल उकिल नहीं सिखबै दाइ रानी अहाँ चलू कलो उलो करियौ गऽ हमने खाना उना बना कऽ देब चलू मसाला उसाला पीसू चलू बाबू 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 नहीं कह लाठी मुंह में खोचर के मार देबौ हां अरे कथी बाबू बाबू करै छी साइकिल चढ़ा के हमरा गोर पर जमाली से डाँड़ में दर्द उखड़ि गेल हमरा से खाना उना नहीं बना चलू जा खाना दे बना जाई हाँ चलू जा भोजा के हेल्प करी जाइ छियै तब ना कनिया बजैत रहै है का हाँ जाइ छी तऽ आँय? जाइ छी त जाइ छी त। साइकिल धरा ना देथुन भरि दिन रंग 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 करतै पूरा गांव में आ काम करे के जे नाम ले छै त ना मुंह जे हो जा है बुझाइ छै कि घिउरा के फूल लेखन सोझे घुघनिया जाइ छी कलौ भनसा करे के त नामे नहि अहाँ लै छियै चलू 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 कथी कथी भौजी हमरा तऽ खाना बनबऽ नहि होत अरे तोरी के खाना केना नहीं बनबै त खबै कहाँ से गर्मी लगे हाँ गर्मी लगे ओहो हमरा गर्मी नहीं लगे हमरा पीछे पीछे अथी एसी लागल रहै छी जे तोरा खेले कहीं त भौजाई बने तब खाना तू अपन जा हेल्प कर देबी तब ना चलू ना पानी आनि देब हमरा डाँड़ दुखाय लगा कल चलबै छी तऽ अरे पानी नहीं लाब तऽ चुल्ही तर बैठ जाब कनका सब्जी बनाबे के चलू बना दे सब्जी हाँ। हमरा ओते नून ज्यादा पड़ जाए जड़ जाए है हाँ हमने तो लोग सब कहे है जब सब्जी जड़ जाए है तो जले पर कनिया हम जाइ छी खाना पीना बना बनल भऽ जायत हमरा जाथिन ना समाज देने जा रहथिन भाभी हाँ तऽ सुनू ना हाँ की ये हाँ सब्जी हमरा तो जड़ जाए है हाँ। तो पर से नमक नहीं दे के चाहिए नहीं तो लोग सब हाँ। कहे है जले पर नमक नहीं छिड़के के चाहिए ओ। हमरा ओते नहीं होत हम कनी आराम करे छी भौजी आराम करै छी हाँ तऽ एगो बात कान खोल के सुन लू दाइये की ये पेट में लेबा लगा लिया से किया किया तऽ हमरो से खाना नहीं तऽ हमरो बड़ा जोर चक्कर आबे हमहूँ जाइ छी खाना जरो का चाहे रहो हमरो से नहीं बने वाला अहाँ बनाओ चाहे नहीं बना बुझो ई बनबे नहीं करती तो हम कथि लाजिया हमरा ओते रहो तो गर्मी बनल बा आयो मंगला बौआ हाँ भौजी कहलो एली टाइम अहाँ जूता मोजा सूट बूट चढ़ा के कतऽ जाइ छियै आ कतऽ रहै छियै अहाँ भौजी कतऽ रहबै अपना दुनिया में रहै छियै कतऽ रहबै अपना दुनिया में रहै छियै आइ अहाँके बियाह शादी नहि भेल यऽ पर परिवार नहि यऽ तऽ अहाँ एना करै छी तऽ चलैया आ कल हो के जे बियाह शादी होत बाल बच्चा होत तऽ फेर एनते करबै अहाँ आँय? भौजी जहिया होते तहिया देखल जेतै अभी नहि बुझलियै ने भेलै हाँ जहिया होते तहिया होबे न करतै आइ न कल तऽ शादी बियाह होबे करत आँय आ एना जे करबै तऽ नीक लागैया कब तक हमर घरवाला अहाँके परवस्ती उठैले रहत से कहू तऽ आँय? सारी जिंदगी हमर साइये अहाँके देखत ए, की भेलै कथी ला बड़बड़ा हेतै की भेलै भैया देखा ना अहाँ भौजी अपन हर भाइके हमेशा समझेबै बड़ कि नहि बड़ बड़ समझेबै? करत रहैया हाँ की भेलौ रे किया नहि बात मानै छियै ई जुत्ता मोजा लगा के हमेशा कहाँ जाइत रहै छै से कह तऽ केनको जिम्मेवारी किया नहि लै छी घरके ऊपर कहिया तक हम सम्हारू आँ? भैया बाहरो कथी देखिए घरो जिम्मेवारी देखिए रहतै? जेकरा घर में बड़ भाई रहते बड़ भौजाई रहते तऽ हम छोट भऽ के कथी जिम्मेवारी लेबै अरे बउआ बुझलिए माय बाप के मरला के बाद सारा जिम्मेवारी हम अपना ऊपर सर पे उठा लेलिए ताकि हमरा कनिया के हमरा भाई के कोई दिक्कत नहीं हो हमरा घर में कोई परेशानी नहीं हुआ मगर बउआ तब तू तो हमरा कने हेल्प करबे ना अच्छा ठीक है बा सबटा अही माथा पर चढ़ेले छै छोट भाई के देखियौ गांव समाज में कते अच्छा भाई सब कमा कमा के बड़ भाई के दैये आ भौजाई के कुर्सी करे आइ तक एगो टुकड़ियो ने खरीद के हमरा देले है अच्छा, शांत कहियो रहू, ने शांत कथी हम रहू। शांत रहबै यौ अरे शांत रहो जा देना कब तक एकर ड्रामा देखत कतऽ रहब जाइ छी आब से बता अरे जाइ छियै कन उहे इंटरव्यू दै के एगो कंपनी में इंटरव्यू फिंटरव्यू कुछो नहीं दै है ई। ई दोसरे चक्कर में लागल यऽ भौजी बस करू ना हाँ, कते बजै छी अहाँ जा दियौ चले के भैया 100 रुपया दहना गाड़ी में तेल नहीं कन ये दे दो 100 रुपया हाँ दे दियो 100 रुपया दऽ दियौ ना 100 रुपया दऽ नहीं खराब करू ना लिया 100 रुपया एते 100 ना, रुपया ना, 200 रुपया मांग मांग के मांग मांग के दिन काटत रहू कोना के बउआ जब जाइ छै आ जल्दी चलैया ठीक है भैया जाइ छी। समय के गाड़ी चलैया ई हाँ, नहीं जल्दी जल्दी दिन चलैया। समय खराब है कल ठीक है जाने कोई बात दिन नहीं समय खराब छै अरे सुनू ना अरे शादी बियाह होते ने कर तऽ अपने आप जब माथा पे बोझ पड़तै घर वाली हेतै तऽ अपने आप ही सम्हरि जेतै अभी जा दे की भेल अभी शादी बियाह नहि भेल हन। जते माथा पर चढ़ावे के चढ़ाओ एक दिन एहन पछतान पछताब कि हाँ की कहबै कि हमरा बहू की कहले छलक हँ। केहन समय आबि गेलै से नहि जानि। आइ पहिले सावन भादोमे जे है धान जे है कचकचा रहै छलै खेतमे आ बियान केने रहै छलै, आ से देखियौ अखन तेहन रौदी भऽ गेलै जे खेतमे ददारि फटल है आ पानि होइके नावे नहि लऽ रहलै हन। ई किसान केना जीतै से नहि जानि, कुछ नहि फुरा रहल हन। ए झोड़वा। हाँ भाईजी। तू बेटी के बसा देने छी। की भेल छै? की भेल? साइकिल दऽ देलही हमरा, बेटे डाँरे पर चढ़ा देलक, से बेटे बेटे टूटल जा से चलल न होइया हमरा। डाँरे पर चढ़ा देलक? हाँ। बुझियौ बुझियौ यौ, की कहै छी भाई साहब, की कहै छी? की ओकरा कहै तऽ छी? दिन नहि समझबैत रहै छै कि साइकिल नहि सीख, साइकिल नहि तोरा नहि चलबै अबै हौ। हमरो घर पर धक्का मारि देलक कए बेर, भौजाइयो के मारि देलकै आ सुनै छी अहूँ के मारि देलक। तऽ ई काम नीक होइ छै? साइकिल दऽ के की होइ छै? सबके ठोकने फिरतौ। कतनो समझबै तऽ नहि समझै है। की कहै छी अपने तंग की तबाह कहै होइ छी। छी? बेटी के पहिले समय खराब जा रहल छौ की सोच, समय केहन जा रहल छै से तऽ सही से जवान छौ। युग जमाना खराब है का बुझलियै। आब जवान बेटी है, माथा पर टेंशन हमेशा रहे पड़ल जे आगे की होते आ की नहि, कखन की कऽ लेतौ से कोनो गारंटी नहि छौ। अखुनका युगमे समय से जा रहल छै। पछुआरि टोलमे एनाहिते जवान छौड़ी एगो भागि गेलै एनाहिते। से हमर बेटी ओहन के ए से कखनो नहि सोचल कर, हमर बेटी बड़ छन ले पता ताके पर या बढ़ जा जा से कखनो नहि सोची, सब भूलि जो ई सब। अच्छा ठीक है भाईजी, अहाँ कहै छियै तऽ ओकर रिश्ता कतहु लगा रहलियै हन, अगर नीक भए जेतै रिश्ता तऽ विवाह शादी कऽ के हम छुआ लगा नहि, जल्दी से जल्दी जते हटा लेमे तते बढ़िया बात छौ, 25टा तबे बचतौ। से तऽ अहाँ सहिए कहै छियै। नहि तऽ ओना बिक जेतौ 25टा, तब तब कतौ भऽ के नहि रहमे अथी के तोड़ जेतै चलमे तू। देखै छियै भाँज पता लगा के लड़का कतौ नीक होतै तऽ विवाह शादी कऽ देबै। ठीक है, चलै छी हम। कते दिन के बाद अहाँ हमरा से मिले ला एलियै हन? आँय, किया नहि हमरा से मिले ला आबै छलियै? की करू, घर से निकले देते तब ना। आँय, घर में सब गोटे नजर रखने रहे छै ने, कतौ बाहर निकलो नहि दै छै हमरा ना, ताहि दुआरे नहि आबि सकै छलियै। अच्छा ओ सब छोड़ू, मोबाइल जे देने रही अहाँके, मोबाइल की केलियै? मोबाइल मोबाइल तऽ एक दिन बाबू देख लेलकै से चूर के फेंक देलकै मोबाइल की। बुझियौ। हाँ। ताहि दुआरे एको दिन फोनो नहि केलियै। आँय? हाँ तऽ केना फोन करी, मोबाइल रहतै तब ने फोन करबै हम। हमरा से अहाँके बात नहि होइ छल तऽ बड़ नीक लागैत हेत ने? अरे एहन कोनो बात नहि छै, मजबूरी छलै ने हमरो पास, हम कतहु बाहर निकले नहि छलियै कि केकरो कहितियै अहाँ दिअ तऽ अहाँसँ बात करवा देला। पता हम कते परेशान छलियै, कते परेशान। ओ नम्बर पर फोन लगाबै छलियै, स्विच ऑफ स्विच ऑफ। हम कहलियै की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, नहि मिलै लए आ रहल है, नहि बात भऽ रहल है। बड़ा मनमे बेचैनी छल। अहाँके नहि देखै छी ने तऽ पता नहि मनमे हमरा किछु किछु होइ लागैए। लेकिन एगो बात छै, हमर मतलब भौजी घरके अगल बगलके लोक सब हमर बाबूके कते ने कुछ सब कहि देलकै हमरा दिया ने कि हमर बाबू हमरा ला रिश्ता ढूंढै छथिन। रिश्ता ढूंढ रहल है? हाँ, लड़का देखे छथिन हमरा ला, कोई शादी ब्याह करा के एकरा सासुर भेज देबे। अरे तऽ कऽ लिअ ने, कोन दिक्कत है? के बात करै छियै, हमरा नहि करबाके यऽ। हाँ, दोसर जगह शादी हमरा नहि करबाके, हमरा शादी करबाके तऽ यहाँ से। अरे दोसर जगह हम केना करियै? हमरा से जे अहाँ शादी करबै तऽ अहाँ जनै छियै कि हम कमाइ खटाइ नहि छियै कर, आँय, तऽ कतऽसँ अहाँके हम पूर्ति करब? कतऽसँ करू, हमरा वैसे नहि मतलब है, लेकिन हमरा शादी करबैके तऽ यहीँसँ। हम तऽ कहै छी कि हमरा लऽ कऽ भागि चलू, नहि तऽ ई नहि होइ कि शादी ब्याह कऽ कऽ हम ककरो आओरके घर चलि जइयै। अरे तऽ भागिके कतऽ जेबै? जहाँ काम हमरा काज रखू। लगैके चाही, रुपैआ पैसा हाथ पर चाही तब ने कतहु रूमो लेबै, कतहु रहबै, 6 महीना साल भरि बैस के खेबै। हमरा वैसा नहि मतलब यऽ, बस हमरा लऽ कऽ चलू अहाँ, आब जे करू से अहाँ सोचू। अच्छा ठीक छै, अहाँ एते जिद करै छी तऽ हम ई मोटरसाइकिल बेच लेबै आ कुछ पैसाके अहूँ इंतजाम कऽ लिअ। हमहूँ? हाँ। हम कहाँ से करियै? अरे कतहु देखियौ ने घर उरमे अगर रुपैआ पैसा हो तऽ व्यवस्था कऽ लिअ, आ हमहूँ कुछ पैसा व्यवस्था कऽ लै छी आ दुनू गोटा जे है आइ के ऐसामे निकलि जाइके है दिल्ली। ठीक, हमहूँ देखै छी तऽ अगर हमरो सब भऽ पेतै ने तऽ हमहूँ पैसा उसाके जोगाड़ करब। ठीक ठीक। तऽ एहिसँ पहिले कि देर हो, चलो हम जाइ छी, कियाकि अगर फेर नहि घरमे भौजी देखते तऽ हमर भौजी एक नम्बरके कुटनी है, हरदम हमरा पर नजर देने रहै है, जहाँ से हमर बाबूके कहैत रहै, ताहि दुआरे चलै छी। आब मिलल जेतै एक बेर साँझमे की? हाँ, कपड़ा उपड़ा लऽ के आ पूरा बैग उग पैक कऽ के। अच्छा ठीक, चलै छी। ठीक छै, बाय। बाय। हाँ बाय। चाह पानी हम निकलब हमरा लेट भऽ रहलै हँ लेथुन बाबूजी कहलियनि कहाँ जायके तैयारी कऽ लेलखिन कुछो कहबो नहि केलखिन की कहै छी कनिया गाँव घरके लोक सब ततेक ने हमरा ताना दै है जे मत पूछू सुनैत सुनैत मन आजिर भऽ गेल लोक सब कहैए कि जुआन बेटी भऽ गेलौ कहिया विवाह शादी करबिही जुग समय खराब है का आँय कहीं कोनो सनके बात भऽ जेतौ तऽ फेर तू माथा भाजऽ कऽ झकिया बाबूजी गांव घर के आदमी जे हिनकरा कहै छै बेटी के शादी करेला ओ कोनो खराब बात थोड़ा है बेटी जवान हो जाइ छै तऽ ओकरा शादी ब्याह तऽ करही के होइ छै कते दिन अपना दूरा पर रखथिन आँय से तऽ हमहूँ तऽ चाहै छलियै लेकिन पाइ चलते ने हम जे पीछा हटै छियै जे ओते पाइ कौड़ी कतऽसँ लेबै आँय बाबूजी पाइ कौड़ी के चलते जे शादी बियाह नहि करथुन चाहे घर द्वार नहि बनैथुन से होय वाला है। अरे कुछ पैसा अपना घरो में रहे छै, कुछ केकरो से ले दे के तब आदमी शादी बियाह केलक चाहे घर द्वार बनेलक। अपना घर में सोचथिन एके बेर हम 2 लाख 4 लाख रुपया हो जाए, से नहीं होय है। कोनो काम करे तऽ लइयो दऽ कऽ करे, अपना घरो से लोक मिला के कैलक। तैं दुआरे हम ठानि लेलियै कि कोना एकरा जे नीक घर बर खोजि कऽ आ विवाह शादी कऽ दै छियै आ छुआ छनम लऽ लेब बियाह शादी से। ई बात तऽ सहिए कहै छथिन। हाँ, निफिकिर भऽ जायब कऽ। हरियरपुर में एगो लड़का है, ओकरे देखने अबै छियै, बुझलहुँ? कहाँ गेली छौड़ी लेकिन गेल कतऽ? उ घरे रहै हन, उ तऽ पेड़ वेड़ का पता नहि केने नहि केने घूमे निकल जाइ छन, घर के तोरा काम काज में मने नहीं बुझियौ, लगै है। आँय फेर अंगना से लपता है। हाँ, नहीं अंगना में तऽ घरे तिल तऽ घड़ी घरे नहीं ठीक छेबे है, नहि तिल छथिन। घड़ी नहीं ठीक है, की कहै छी माथा पच्ची कऽ देलक ओ। तैं दुआरे बियाह शादी कऽ के हम हटेबे करबै आब। आब ने हम बाम कसबै। या या कहाँ गेल छली गे? कहाँ गेल छली? आँय? बाबू ओ साथी लग गेल छलियै हन कनी। बोल बाहर बाँय छ तू, बोल बाहर। आँय? अंगना में तोरा मन नहीं लगै हौ? जे भाई संगे रहबी तऽ काम काज कन कऽ देबी, हाथ बता देबी ओकरा। अंगने में तऽ रहै छी, कहाँ चलि जाइ छी हम परदेश? ओ कनी सहेली लग गेल छलियै हन। सहेली, सहेलिये काम देतौ गे, सहेलिये काम देतौ। जुग समय खराब है। तू तऽ कहाँ बुझि अंगना घर में रहल कर। तू कहाँ जाइ छह? कतौ जाइ छी? जाइ छी तो लड़का देखे लए। हाँ, आ सबे से तोरा शादी बियाह कऽ कऽ आ हम जे फ्री भऽ जायब। ताहि दुआरे जाइ छी लड़का पर, एगो हरियापुर में लड़का है, ओकरे देखे सुने जा रहलियै। अंगने में तू रही है। ठीक आ छै। भौजी जे कहतौ काम करै लए से काम काज कऽ दिहे। ठीक छै। चलै छी हम। हे भगवान, बाबू की कल के लड़का देखा जा रहा है हमरा खातिर, हानि कि हमर शादी के पीछे ही पड़ गेले, सब गोटे पीछे ही पड़ गेले। की हम करू, हम की करू, कुछ नहीं समझ में आवे। सफीदाय, हाँ भौजी। कतऽ चलि गेल छलियै घुमै लए? बाबूजी के तऽ हमरा पर गोसाइ छलैया, एको बेर बोल के जाइ छियै जम्फर आठम जाइ छियै, कतऽ चलि जाइ छियै अहाँ? भोरे भोरे निकलै छियै, ना कोनो काम ना काज, ना कलौ ना भनसा। सासुर में जेबै तऽ के अहाँके सास बना के देत खाय ला? अरे एहन कोई बात नहीं छै, कनी गेल छलियै सहेली लग में। आब सहेली ओहेली तब घुमनाइ बंद, समझलियै? आब अहाँ घर से बाहर नहि जेबै, किया तऽ हम घर के पूरा काम काजबै, कलौ भनसा बर्तन बासन सब आब अहाँ करबी। सब कुछ जे सीख लेबै तब ने सासुर जेबै तऽ अहाँके ठीक रहत कलौ भनसा करैमे। तऽ हम तऽ नहि जाकऽ ओतऽ पर बना के खिया देब अहाँके। एहि लागी सुनू, हम आबै छी माल जाल के पानी उनी सानी उनी बोझले खिएले पिएले, अहाँ रहू घरे, घर से बाहर नहि निकलब पहिले कहै छी। आ ई नहि से फेर चलि जेबै, काम काज नहि घरे के करबै अहाँ। ठीक छै। हे भगवान, बाबू हमरा खातिर लड़का देखो गेले, हमर शादी ब्याह करता नहीं, ई नहीं भऽ सकै, किया कि हम तऽ प्यार मंगला से ना करै छियै, तऽ हम भला और केकरो से शादी केना कर सकै छियै? अखन बाबू नहीं घरे है ना, और भौजी चलि गेलै बथानी तरफ। यह बढ़िया मौका छै, यह बढ़िया मौका छै, सारा कपड़ा लत्ता लऽ कऽ घर से और अखन ते निकलि जाइ छी। हाँ, अखन ते निकलि जाइ छी हम। हाँ हे भगवान, पता है कते डर लगे छल हमरा घर से निकल कला में, बहुत डर कि कोई देख नहीं ले, अगर कोई देख लेते तो की होता है। कहीं पैसा कौड़ी लऽ लेलियै ने? हाँ कनी मनी ले लिए। हाँ। आ गहना जेवर सब? भाभी के गहना जेवर केना लऽ लेतियै? अगर गहना जेवर लऽ कऽ हम चलि जेबै तऽ फेर जाकऽ भौजी हमरा बाबूके बातचीत कहतै, तऽ हम नहि चाहै छी कि हमरा वजहसँ कोइ हमर बाबूके बात कहै, ताहि दुआरे नहि लेलियै यऽ। तऽ फेर केना जेबै, खालिए हाथे जेबै? अहाँ तऽ कहै छलियै गाड़ी बेच देबै तऽ फेर? अरे गाड़ी केना बेचबै कन, कागज पत्तर सबटा भैया के हाथ में आ, भैया के नाम से गाड़ी है, तऽ हम केना बेच लेबै दोसर के गाड़ी? अच्छा से बात है। अच्छा छोड़ू ना, दुनू को एक साथ रहबै ना तऽ कुछ न कुछ जरूर भऽ जेतै, कुछ न कुछ रास्ता निकलि लेतै। हाँ अच्छा ठीक छै, चलू बैठो। लेकिन मंगला एगो बात, आइ हम अपन घर दुआर पर परिवार सबके छोड़ि कऽ बस अहाँ पर विश्वास कऽ कऽ अहाँके साथ जा रहल छी। अहाँ कहियो हमरा धोखा तऽ नहि देबै ने? अरे केहन बात करै छी, अहाँ से प्यार करै छी, आँय, साथ जिए मरैके कसम खेने छी, तऽ भले धोखा केना दऽ सकै छी हम अहाँके? बस एनाहिते हमर साथ देब हमेशा, एनाहिते अपना दुनू गोटेके हाथमे हाथ रहै, कहियो नहि धोखा देब हमरा। अरे कभी नहि। एहिसँ पहिले कि देर हो, चलू निकलै छी, कोइ देख ले। ठीक छै, बैसू। चलू बैसलहुँ। रे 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 गाड़ी वाला ए चिन्है छियौ, मनसुखा के भाय छी से। देखबो तऽ की नहि करबो रे, सरवा गाड़ी फोड़ देलक डिब्बो के। अब कतऽ गाड़ि धोब से नहि के। केहन ये मनसुखा से भाय के नहि समझाबैया। आ ढोरबा के बेटी हमरा बेटा मुँह दूसैया मुँह, ओकरा बतेबै हम बादमे। नहि हम बतेलहुँ तऽ फेर कथी लए लाया बड़ हम सुन्दर छी। बाप रे बाप, एहने हम देखलहुँ छौड़ी सबके छलने बदल जनता के पर आ दोसर के बच्चा मुँह दूस के भागैया। बाप रे बाप, एको गो नहि के सुधरल ये। नहि तऽ ढोरबा के बेटिया बिगड़ल, नहि तऽ मनसुखा के भेया समय के इहो बिगड़ल ये। आ दुनू गेल हम टूर करै लए। एकरा तऽ बतेबै बादमे, एकरा छोड़बै हम कहाँ? बाप रे बाप, डिब्बो हमर फोड़ि देलक हन। आब केना गाड़ि धोअब से नहि कहि, से नहि कहि। छछाड़ी हम काटि लै छी ताबे। जाइ छियै एकरा तऽ हम नहि, हम बात कहू तऽ फेल कथी। जी कखनी गेलखिन जब भी लेने अयलैया। बाप रे, ई मालो जाल के जे कहै छियै तऽ हरियर। हम बैसल छलियै ओतऽ पर, ओ बैसल छलियै। आँय बाबूजी चलि एलखिन। ये रिश्ता के जे बात होइ है तऽ लोक झाड़ि बाहर केना करै है, ओतऽ समय न लगै छै। आँय कि धरफड़ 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 में चलि अबै का? आँय बाबूजी तऽ लड़का निमन है घर द्वार? लड़का तऽ कनिया बड नीक है का, बड़ सुंदर। 10 लाख रुपया बुझियौ जे दहेज मंगै छलै, लेकिन 5.5 लाख रुपया पर तय भऽ गेलै का। तऽ बाबूजी 5.5 लाख रुपया कहाँ से लैथिन? अभी तऽ घर में एको गो रुपया पैसा नहीं है। की करबै आब, कुमार ओकरा छोड़ि दियै? आँय से तऽ नहीं। पुला कात में जे जमीन है 7 कठवा, तकरा बेच दै छियै का, आ वएह पैसा से जे है शादी बियाह करे अपना बेटी के। ठीक है, हिनकरा जे अथी बुझाइ से करथिन निमन। आइ नहि काल्हि तऽ कर्जा बियाह में उठाबे पड़तै ना। आँय ई बात आ कुछो तऽ सही करे है। पड़तै, ताहि दुआरे। बाबूजी तऽ एगो हमरा नीक साड़ी खरीद देथिन। बाप रे बाप, पहिले यहाँ खरीद लिया, लहंगा सिया लिया, बढ़िया साड़ी लऽ लिया, आ बियाह होतै बाद में। बाबूजी ननद के शादी है तऽ साड़ी खरीद देथिन, बिलौकी उलौकी मांगे के रहतै, फेर मटकोर पूजा रहतै, सब ओतै जेतै। होतै ने तकर बाद ना। पहिले अपने जे शौक के अथी खोजैया। हाँ भाईजी, की भेल? की भेल करै छै मनसुखा के भे आ तकर बाद तोहर बेटी। हाँ। मोटरसाइकिल से जाइ छलू, हमर बेटा डिब्बो फोड़ि देलक, लैट्रिन करै छलू तऽ आ मुँह दूसैत गेलौ। यौ भाईजी, केहन बात कहै छी? हमर केहन बेटी बात करै छी? हमर बेटी तऽ घर पर है का। बाप काल बाप घर घर पर पर हमर ननद है, हमर ननद घर तऽ खाली पर घर से है। बाहर नहि निकलेला। हम आँखि से देखलियै, बड़ व्यक्ति अथी छियौ, आँखि से देखलियौ हन। आँखि से अहाँ देखलियै? हाँ, लागै छौ बेटा फरार भऽ गेलौ। कन्या गे दाइ, ई देख दाइ। सुनिए, की सुन रहल छियै? आ अहाँ कहलियै घर पर है, आ ई कहलकै जे देखलियै बाबूजी। मोटरसाइकिल हिन पर। कहलखिन हन जे घर से बाहर नहि निकले देवेला। हम कहलियै घर से बाहर दाइये नहि निकलब, हम अबै छी दूरा पर से माल जाल के कुटी। फेर किया निकल गेलै घर से बाहर? आँय बाप रे बाप, एहन नहि देखलियौ तोरा। सुखा के भाई छै ना? हाँ। आँय बाप रे, बुझियौ। बाबूजी चलथिन ना, घरे देखै छियै। कहै छै हमर बेटी बड़ नीक ये, जल्दी जा, बड़ नीक ये। चलथिन तऽ। बाप रे बाप, एहन नहि हम देखलियौ। के डर रहै नाम करै छलै धरा, हमर बेटी एहन सुन्दर तऽ कोइ नहि ये, एहन खराब छै से नहि कहि। पूरा गाँवमे भाइ हल्ला छै एकरा तऽ, आ से बुझै छै भाइ हम बड़ नीक ये। आ नहि देबै तऽ मन सुखा के भए ये सेहो चोरी भए एक नंबर खच्चर नंबर वन निकलल ये। आ बुझैया बड़ हम अथी छी, सरवा सब नहि तन रे, बुझै छै हम बड़ नीक अथी छी। जल्दी चलू। जब अहाँ ओना कहि अहाँके कहि देली तऽ ओकरा घर से बाहर निकले दिए के है, तऽ किया अहाँ निकले देलियै? आँय बाबूजी, हम तऽ समझा के गेल ही छलियै हन। दाइ फोफी दाइ दाइ दाइ, ये घर में जाके देखियौ ना घर में। आँय फोफी दाइ बुझा बाप रे बाबूजी फपी दाई तो नहीं है। देखियो घर में, आ घर में देखियो। हे भगवान, कहाँ चल गेलै, कहाँ नहीं से नहीं जाए। बाबूजी ना कटौनी हमर ना कटा देलक, ना बाबूजी, कटा फफी दाई देलक। के बेगो नहीं है घर में। ये कहाँ चल गेलै ये? जाके गाँव में ढूंढियौ ना, गाँव कहाँ में जाइए ढूंढियौ। घूमे ला बाबूजी? कहल के नहीं झूलालाल चाचा जे अथी मंगला के जोरे जाइ छलैया। हे भगवान, बाप रे बाप, आय मंगला संगे घूम गेल हम मोटरसाइकिल से, एकर मतलब है ओकरा संगे साइड घाट होतै मंगला के संगे। आय हाँ बाबूजी, किया ना गेल ओकरा संगे गेलै हम मोटरसाइकिल बैठ कऽ? मंगला के जोरे बतियाइ छलियै दाइ फूफी दाइ, हम एक दू दिन सुनलियै बात। की कहलियै? ओकरा संगे बतियाइ छलै? हाँ, एक दू दिन हम देखलियै बतियाइत। अरे बाप, तऽ किया नहीं अहाँ बतेली हमरा? किया नहीं बतेली वएह दिना? आय बाबूजी, हम नहि बतेलियै जे हिन मारथुन उरथुन बात गाली देथुन, एकर डर से हमरा डर लागै छल, ओहि लए हिनकरा नहि कहलियै। सबसे खराब अहाँ छी, अहाँ छी का अहाँ जब जिम्मेवारी अहाँके दऽ देली कि हमेशा ओकरा पर निगरानी राखू, आ जब एहन तरह के बात बतबा किया नहीं अहाँ खोल कहली का? बाबूजी, हम अपना जनता में तऽ समझेबे करै छलियै दाई के जे एना नहि करू, आब हम कथी करी, हमर बात नहि मानै छलै ना। ओहि समय में कहे हम बात समझैतियै बुझैतियै तऽ एहन तरह के बात नहि होइतै, लेकिन बात आगाँ बढ़ि गेलै ना। आय बाप रे, ई मुँह पर काली पोत के कहाँ चलि गेलै। गेलै नहि गेलै से नहि जनम, ना कान कटवा देलकै उ। लेकिन लेकिन मनसुखा के छोड़बै नहि हम, ओकरे भाय छै मंगला, ओकरा छोड़बै नहि, जान हम छोड़बै नहि। तू कहाँ छै रे? रे मनसुखा, बजा। तू भाय के समझाबै नहि छी। की गेल के मगर? की केलको? बैठा पहिले। हम लैट्रिन करै छलियो तऽ हमर डिब्बा से फोड़ि देलको। डिब्बा फोड़ि देलकै? हाँ। ए, ओ बता जे तोहर डिब्बा फोड़ि देलकै। बता, ढोरवा के बेटी छल, आब के उ तोहर भाय छल। पता केना रहतै एकरा, पता केना रहतै? आँय, जहिया पढ़तै ने तहिया तोरा भोगे पर तऽ पता लगतौ का। आँय, भोगे तोहर पर भाय पता जे है, हम्म? हमरा अपना बेटी घर में किया नहीं समझाबै छी अहाँ? एना के फालतू काम केलक, जे नीक काम केलक, हा ना कान कटवा देलक हमरा सबके, गांव घर में चले लायक नहीं छोड़लक अहाँ के दिन। तो हाँ? एक मिनट, अहाँ सबके बात एक मिनट। तो हमर भाई तऽ इंटरव्यू दिए गेल छलै ने। ओ हाँ, इंटरव्यू दिए। इंटरव्यू दैया गेल छलै। हमरा बेटी के लऽ कऽ कहाँ ने कहाँ फरार भऽ गेल हँ। अगर हमर बेटी के शाम तक जे नहीं पहुँचतै तऽ फेर देखिया थाना पुलिस में खबर कऽ के तोरा हम 3 छोड़ के भीतर में धरवा देबो। कोरा कोरा उधर बाद में ईटा ईटा छोड़ा देबै घर के, न तऽ हमरा ननद के जहाँ है तहाँ से बोला के लेके आबब। यौ नक्षत्रपुर वाली, कथी? पहिले अहाँ अपना ननद के समझाओ तब अरे, घरवा पर अथी लगबै। हम कभी ननद भी के मर्द गलत समझेबे होय, करबै। औरत भी गलत होय, की बुझलियै? नहि बोल रहल छियै के मतलब की? हाँ, हाँ, अरे कथी बोलबै अहाँ? बात करै छलै, बात करै छलै, लेकिन अही के बेटी उसकैले होते हमरा दौड़ के कतौ जाय ला तब हमर दौड़ के। ओ, दौड़ के बाद चाकू, ए, शांत हो, चाकू, ए, दौड़ के बाद चाकू। ए, ड्राइवर बाबू, एक मिनट शांत हो। की कहली? हाँ, बात करै छलै? बात करै छलै। तू हमरा एको दिन बतेलिया? बतेलियै ने अहाँके तऽ सब दिन समझाबै छली कि कहू अरे काम धंधा समझाबै के करतै। दूर के बात छै, तू लड़की से बात करते तू हमरा बतेली? नहीं कहियो बतेला तू? ना, ई बात हम- किया नहीं बतेली तू हमरा? सबसे बड़ा गलती तोहर छौ ना। अरे हम कहिए हमर भाई पढ़े लिखे जाए है कम, बड़का मगर ई लड़की बाजी करे तू हमरा के बतेला? बहुत हो जाए छली। घुमे घुमे चार फोके छलै, घुमे घुमे चार फोके बाबू छलै। एक मिनट, हमरा पता नहीं छल कि अहाँके बेटी से हमर भाई बात करै छलै, की बात है की नहीं, हमरा ई बात के कोनो अथी नहीं पता नहीं छल। एकरा मुँह से हम सुन रहलियै हन, एकरा मुँह से हम सुन रहलियै और हन। चाचा की दै छै, मोन बनाबै छै, भन्ने कहि रहलियै। देख मनसुखा, बदमाशी के काम हो तऽ हमरा बेटी के खोजि कऽ आनि दे, नहीं तऽ हमरे जे करबाओ से हम कऽ देबै। हम उठाना होय जे करबै से, खाली हमर ननद ने हमरा घरे पहुंचो। हमरा ननद के 12-24 घंटा हमरा घरे चाही, न तऽ हम पुलिस दरोगा के ले के जे नहीं होतै से कऽ देबै। चलथिन बाबूजी, चलथिन। ई कथी समझ लेलकै कि हम छोड़ देबै? तते ने गाजा पियै छलहुँ से नहि खे, पूरा खोखला कऽ देलक। बाबा, ढोरायपुर यही है? क्या दरोगा साहब? ढोरायपुर यही है? हाँ, यह है सर। बोले ढोरबा जी का घर कहाँ है? ये बगले में है सर। बगले में है? हाँ। बोले उन्हीं परिवार का ये लड़की है, ठीक ना? वे परिवार के लड़की है। जी जी, मुझे ये ओ। बेहोशी हालत में ट्रेन में मिली है। बेहोशी हालत में ट्रेन में मिला आपको? हाँ हाँ जी जी, मैंने आईडी कार्ड देखा तो यहाँ का एड्रेस मिला मुझे। ओहो, जानते हैं इनको आप? हम कैसे ना मुंह घर गेले। ये देखिए, पहचानते अरे हैं? तोरी के, ई तो भाई के 1 साल पहले ये गोल छले। 1 साल पहले? हाँ सर। अच्छा, क्या कारण था जो? अब कारण क्या बताए सर, लड़का था, मंगला लड़का था। अच्छा अच्छा। आ ओकरा साथे ई फोफी भागाई था। ओहो, वही तो देखो देखो इनको बेहोश हालत में एकदम, पता नहीं मुझे लगा जो ऐसा क्या इनके साथ हो गया है, तो मैंने उठा पुठा के इनका आईडी कार्ड देखा तो मुझे पता चला, तो मैं यहाँ तक पहुँचा हूँ। तो घर इनका कहाँ है बाबा? सर बगले में है सर। बगले में चलेंगे? हाँ, आप हाँ, साथ में सर जाइए ना सर, बगले में है सर। सीधे जाएंगे? हाँ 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 सर। चलिए, thank you बाबा। ठीक है ठीक है ठीक है। बाप रे बाप, एहन लड़का छलै, पाइ छलै तऽ छहन वहन करै छलै, आ पाइ सधि गेलै तऽ अपन भाइके छोड़ि देलक ट्रेन लग, ट्रेन पर। आब अखन भाइके भटकि रहल छै। एकर बाप तेहन छलै डरवा से बीमार भाइके 1 साल से भाइके पड़ल छलै, से अखन तक भाइके ओ बीमारी छै पड़ल, ओकरा टेंशनमे, आ से नहि भेलै, आ लगलै हम बड़ नीक काम करै छी। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन बेटी सबके। बाबूजी लेथुन, दवाई खा लेथुन। कनिया कहलिन कते दिन ले चिंता करथिन आय, एतऽ दाई के गेलो भए गेलै 1 साल, एते जे चिंता फिक्र करथिन, अपना देह पर ध्यान नहि देथिन, आ बीमार जे पड़े कहाँ से ओते रुपया पैसा हम लेबै, कहाँ से एते रुपया लगबै हिनका देह में? नहि खाना खाइ छथिन तुक पर, नहि दवाई खाइ छथिन। हाय राम, बेटी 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 जे हिनकर रहतै तऽ हिनका सामने मे नहि रहतै, केओ चलि जैतै आँय? कनिया 1 साल गेला भेलै, कोई ओकरा चिंता फिक्र रहतै जे हमर बाप केना है, हमर भौजाई केना है, हमरा बाप के केना की है। एको बेर एको बेर एको कल मिसो कल चाहे अथियो फोनो कलकनि केना के चिंता नहीं करू हम। आइ जे बाप के बेटी गुम भऽ जेतै ओ बाप चुप रहतै? आइ चिंता फिक्र नहीं करिए, ओ हमर संतान छल, हमर जन्मल छै कऽ, अब कहाँ चलि गेलै कहाँ नहीं चलि गेलै, दिन राति ओकरा चिंता में डूबल रहै छियै। दिन राति दरोगा जी है घर पे? डूबल रहै छियै। दरोगा जी की बात दरोगा जी? जी बोले, अभी बोले आप ही परिवार की एक लड़की मिली है मुझे, ट्रेन में बेहोशी हालत में मिली है। लड़की मिले हाँ, है? हाँ। लड़की? जी जी। दरोगा बाबू कौन लड़की के बारे में बात कर रहल छी? ऐसे आराम से। उनका फोफी नाम है, मैंने आईडी कार्ड पे देखा उनका नाम फोफी है। फोफी नाम है? जी जी। दरोगा जी वह तो हमार बेटी 1 साल से गुम है का। तो कहाँ थे इतना दिन से आप लोग, कहाँ थे? कहाँ कहाँ नहीं खोजलिए सरकार, हमरा कतौ नहीं मिलले का, बुझलिए। देखना चाहते हैं उनको आप? कहाँ नहीं देखेंगे, कहाँ है वो? कहाँ है बाबू? कहाँ आओ इधर। बेटी? आप ही का बेटी है? गे कलमुही गे कुला हाँ, थेली हमरे ननद है। गे केहन भऽ गेला गे, ना कान कटा देला तू, हमरा गांव समाज के लोग से दूर छी दूर छी करा देला। आय केहन भऽ गेला, की की सपना देखने रहियौ, ओते सुने लड़का से बियाह शादी लगने रहियौ तोरा, जे धूमधाम से बेटी से बियाह करबै। गदैया गदैया, एकर तऽ मुँह कान के नक्शा बिगाड़ देने है, ई तऽ बुझाइ छै मार पीट के भगा देलकै हन। नीक भेलै, नीक भेलै, भागै जे है चोरा के, ओकरा लिए नीक होइ छै, समझलखिन? होतै नहि, माय बाप के जे बात काटि के भऽ गेल ओकर वएह अंजाम होइ है। देखियौ दुर्दशा केहन मुँह काटि के एना भऽ कऽ के समझैली दाइये, नीक सन के रहू, नीक बोली विचार करू, मगर हमर बात अहाँ मानलियै नहि। आइ की भेलै? आइ समझू जे कैली तकर परिणाम तऽ मिलल ने अहाँके यै। आ की सपना तोरा खातिर हम देखने रहियौ, आइ जे राज माज के तोर विवाह शादी करबौ देखे देखाए वाला, लेकिन ना कटवा देली ना तू हमार आँख में धूला झोंक देली ना। आइ गाँव घर में चले छी तऽ कहै छै फना के बेटी भागि गेलै, फना के बहिन भागि गेलै, बाप रे चले लायक नहि छोड़लियै, ना कान कटवा देली गाँव घर में हमर। आ केहन भऽ गेला तू कुकाला से नहीं जाए, जानतियो कि एहन तरह के तू छला तऽ बचपन में तोरा मारि दितियौ नून चटा कऽ, बचपन में मारि दितियौ। भौजी हमरा से गलती भेलै। कथी गलती हो गेल अहाँ से? गलती भेलै कि हम ओ मंगला के प्यार के चक्कर में आकर अपन घर परिवार सबके छोड़ के सबके मान मर्यादा के बारे में नहीं सोचली हम, आ सबके छोड़ के हम भागि गेली ओकरा साथे। जब तक हमरा पास पैसा छलै ना तब तक खियलकै पियलकै, पैसा खत्म भेलै हमरा काज पर भेजऽ लागल, अगर काज करऽ नहि जाइ छलियै तऽ मारे पीटे छल, यहाँ तक कि हमरा कोठा पर भी बेचे में आबि गेल रहे। बाप रे बाप, कोठा पर से बेचे पर आबि गेल रह। प्यार करे है ना लोग तो ओकरा देखे है कि ओकर खानदान केहन है, ओकर कैरियर केहन है, ई नहीं कि कोनो रोड छाप से प्यार कर लेबे। देखलियै की इंजाम भेल? भौजी, ओ तऽ कोना कोना के जान बचा कऽ हम जान बचा के भगली। गे जे बेटी माय बाप के बात कटे है ना, आँख में धूला झोंके नहीं तो ओनाहिते खत्ता खाइ है। सही कहै बुझली? छ बाबू। आ दर्द के ठोकर खा के एक ना एक दिन घुमि कऽ अबै माय बाप लग से अहाँ कोन अथी देखलियै, भऽ गेलौ। अहाँ गेलियै तऽ अहाँके बाबू कते नीक रहै। साल भर से अहाँके साल भर गेला हो गेल ना, अहाँके बाबू ने दाना खाइए ने पानी पिए, बीमार पड़ि गेलै। दिन राति सेवा पानी करैत करैत हमरा एको ठोप चैन नहि है देह में आँय, मगर अहाँके कोनो चिंता फिक्र नहीं है। बाबू गलती भऽ गेल, हमरा से माफ कर द। आइ के बाद एहन गलती नहीं करबे, जा तू सब कहबो सएह करबे। माफ कऽ दियौ तोरा, माफ कऽ दियौ। आय वही ना, इससे पहले आप माता पिता का बात मानते तो आपके साथ ऐसा होता? होइतै। कितना बड़ा आपने गलती की है। अरे माता पिता कैसा भी हो अपने बच्चे को अच्छे ही संस्कार देते हैं, ज्ञान देते हैं, हैं जो आगे दिक्कत न हो। लेकिन आपने सबका बात काट के आज देखिए आपके साथ क्या परिणाम निकला हैं? सही कहै छी सर, अगर माँ बाप के बात हम केने रहती तो आइ हमरा साथे आते आते ये सब नहीं होते। लेकिन बाबू अब माफ कर दे एक बार, खाली बस एक मौका तू दो हमरा। माफी के लायक नहीं छै। देख, कपड़ा लत्ता में एक बार दाग लग जाए तो लोग छोड़ाओ ले, लेकिन इंसान के एक बार दामन में दाग लग जाए तो कहियो छूटे नहीं छै, वो छूटे नहीं छै। बाबूजी माफ कोई कर कर देथिन। तो से बियाह करतौ कोई? अब क्या करेंगे, आपका ही संतान है ना। बाबूजी माफ कर दिन। कहै छै कि भोर के भुलायल साँझ के अबै तऽ ओकरा भुलायल नहि कहै है। लेकिन बहुत बड़ा गलती की है लड़की ने। बहुत बहुत धन्यवाद दरोगा जी अपने के। ठीक है, हम चलते हैं। ठीक, जाओ, लो जाओ एकरा, लो जाओ आ कपड़ा बदलवा के दूसरा कपड़ा पहनवाओ। देखलिए दर्शक बंधु, आय यौ सरकार, अखनो अपना समाजमे एहन लड़की सब होइ छै कि माय बापके बात काटि कऽ आ लड़का संगे भागि जाइ छै का फिरार भऽ जाइ छै प्यार मोहब्बतके चक्करमे, आ बादमे जे ठोकर खा कऽ फेर वापस गार्जियनके पास आबि जाइ का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक ओहन गलती अपने सब नहि करब जे जाकऽ बादमे खत्ता खायब।